ई मुनसा ने कतौ जाइ छै आ ने कतौ से दुई ढोआ लाबै छै। कि देखबी घर में तऽ खोनिए में, आ घर से बाहर जाइ छै तऽ दिन भरि ओने कमा दै छै। ओहो जे काम करे ले जेतियै आ दुई चारि पैसा आनती तऽ नहि हेतियै। कथी भेल छै, नहि भेल छै, कथी छै मन मतलब में नहि भेल छै, हमरा तऽ कुछ नहि समझ में आबै छै। सुतल छै कि कथी करै छै? तऽ यौ गे माँ, केहन मर्दबा संगे। हमर चप्पल रौ। हैया गोजी में छै, धरने छियै। हैया चप्पल, चप्पल ताकै छलियै ओहि चौकी तर मे। जाइ छियै काम करऽ। कतऽ? आब कहै छै कतऽ तोरी के। यौ, अहाँ सब दिना कहै छी कामे करऽ जाइ छै, लेकिन एक पैसा आनि के नहि दै छियै हमरा। अहाँ कोन काम एहन करै छी से पैसे नहि दैयै यौ? हाँ, तब तो ओकर घर बनायल हेतै तब ने पैसा देतै। आ नहि, जब तक ओकर घर बनायल नहि हेतै तब तक हम भुखले रहू? यौ, हमरा तऽ अहाँ में शंको लगैत रहैया। शंका नहि। ठीक। ठीक। आइ काल्हि के मर्द में विश्वास नहीं करना चाहिए। हाँ तऽ- औचत घर में बहू रहै छै आ बहू तक नहि घुरैत रहै छै। हौ तोरी के, ठेकेदार को तऽ पैसा देतै कथी मालिक, तब ने पैसा देतै हमरा। मांगबै तऽ नहि हेतै? घर के समस्या नहि। तऽ मांगते तऽ रहै छियै। अते दिना भऽ गेलै, 10-15 दिना काम करै छियै, 10-15 दिन से तऽ एको 2 हजार के नहि देतै? कहै छै पूरा फिनिश भऽ जेतौ तब देबो, कहै छै। घर तऽ काम करै छियै कि कथी करै छियै, हमरा तऽ कुछो समझमे ना। तो ई क्या- आ कोन ठीक कमा कमा के दूसरे छोरी मौगी के दै छियै कि? एहरो तोरी के, दोसर के कैला देबै? ईटा ढोबै छियै तऽ पैसा नहि दै है अखनी। से तऽ जाने अहाँके धर्म या जाने ऊपर वाला, हम तऽ की जाने। हम तऽ घर में रहै छियै, खाइ छियै आ बैठै नहि तऽ लेट भेल जाइ छौ हमरा, जाइ छौ हमे। आ जल्दी अबै साँझ के बाद। जल्दिए अबै की? आ आइ के पैसा नहि कमती तऽ 1000 मांगि के नहि अबै। ना खा, पैसा पैसा कहै तू नहि देतौ अखनी। मांगबै यही बुझै छै, नहि देतै। काम करै छी तऽ करे नहि देतै। ई, तऽ कि नहि से नहि देतै कहाँ नहि तऽ कोन एहन काम छोड़ दियौ, एहन काम धंधा जाउ। ए, मांगबै की मांगबै, आ नहि देतौ तऽ कथी करबो हमे? नहि देतै तऽ काल्हि से काम करना नहि हेतै बंद। हम अपने जेबै मांगे लए कतऽ। अहाँ काम करै छी तब हे जेबै तू हम। कतऽ जेबही मांगे लए? नहि जाइ तू मांगे कला लए। नहि जेबै से अहाँ मांगैत हेबै कि नहि मांगैत हेबै, कोन ठीक आ दैत हैत तऽ दारू तारू पी लैत हेबै। तऽ हम जेबे करबै। आइ जे पैसा नहि लऽ के एबै तऽ हम काल्हि हम जेबे करबै तऽ अहाँ काम करै छी ओतऽ। हेतै हेतै, ले हम मांगबै ठेकेदार के, जाइ छी। ले, जल्दी एबै। हेतै, अबै छियौ जल्दी। की करतै नहि करतै ई मुनसा। यै, सुनू ने, कथी कहै छियै? कहू ने। जाउ ने कनि राहेर आरके आइ टाइम लायब। आयल तो हम बता काम पर के जेतै? आइ गेलो पैसो देबे कहै छलै। काम कर ले जेबै? हाँ। कहने साल पैसा देबै से? हाँ, तऽ पैसा लाबै तब ने खेतियो पाती करे के है। तऽ जाउ ने तऽ पैसे लाबि लू ने ते। कहै छी आइ जेबै पैसा तैसा लगे है। सुनू ने, हे पैसो लऽ लेब। हाँ। आ चौक पर से कनि बादाम मटर लऽ लेब, फुल्ला देबै काल्हि, जनो राखि लेब, पैसा हेतै तऽ खेत रोपा लेब। हाँ, तऽ सेहत करऽ पड़तै, मौस लाबबै। तऽ जल्दी जाउ ने तऽ मौस लाबब तऽ हम सोचने रही अहाँ मौस लाबबै ने। हाँ, देखियौ टाइम क्या बजलै। हे सुनू ने, हम मसाला और पीस के राखने रहब, जल्दी जल्दी जाउ रुकू ने ने। टाइम छै कनि। हे कनि गरमो मसाला लऽ लेब। हेतै यौ, देखियौ। सुन न, सुन न, राकेश के मसाला ले, जल्दी जल्दी जाउ, जल्दी। लिए हेतै, टाइमो भेल छै हमरा, जाइ छी हम। जाउ ने, जल्दी जाउ ने। लिअ लिअ, हड़बड़ हड़बड़ करै छी, टाइमो हेतै कनि। हड़बड़ हड़बड़, जल्दी जाउ। लिअ लिअ, हम जाइ छी। जाउ, हाल दऽ आ हे मन पारि के सब चीज लऽ लेब। हेतै यौ, लऽ लेब हम सब चीज। आ बिसरबै तऽ हम खाय ले नहि ने देब अहाँके। हँ, नहि बिसरायब, जाइ छियै। तऽ एक नम्बर के घर घर तऽ घुसकल कतऽ जाइ आबै है भने चलि गेल। हम फोन करै छी फेकुआके, बजबै छी फोन। फेकुआ एतै? कते बजेके टाइम देने रहै फेकुआ? फेकुआ तऽ रहै 3 बजेके टाइम देने, भऽ गेलै चाह। एक मिनट, फोन करै छी। हेलो। हेलो। कतऽ छियै अहाँ? हैया आबै छियै। जल्दी आउ ने, ओकरा पठा देलियै, चलि गेलै माछ लाबै लए। अच्छा, तऽ चलि गेलौ? हँ, चलि गेलै। हेतै, आबै छियौ। हेतै, जल्दी आउ ने, जल्दी आउ, हाल दऽ। चलिए। ए आउ ने। चलि गेलौ। अहाँ तऽ कतऽ रहै छियै? चलि गेलै। आइ पकड़ि लेने छलैया हमर घरवाली हमरा। नहि आबऽ दै छल। कहै छलै पैसा लऽ के आबे तऽ फन्ना लऽ के आबे, चिन्ना लऽ के आबे कहै छलै। तऽ केना के एलियै? तऽ चोरा के एलियै ने? चोरा के कहलियै काम कर जाइ छियै ने सब दिन कहै हँ छियै। हँ, सब दिन यहाँ बहाना लगा के काम करऽ जाइ छी हे, कहियो कहू खेत देखऽ जाइ छी, कहियो धान आर के पानि काट ले जाइ छी आ चलि आब। हमरा अहाँ जे रहै छी तऽ हमरा कते नीक लगै छै, अहाँ तऽ बुझबे करै छी। हमरो हमरो खूब नीक लगै छै की गो बाघ। अहाँ खेने नहि छियै आइ? हम खेने छियै की। कनिया खाना नहि बनेने छल? ओ हँ तऽ ओ नून के चटनी दऽ दै है खाइ ले खाली। तब ओकर मुँह कान सुखा गेलै, खाली नूने मिरचाइके चटनी बनबैया। नूने मिरचाइ दऽ दे, बुकनी दऽ दे, कथी गई दऽ दे? दैया हे, एना करू, जब जब 12 बजे है न तब हमर घरवाला तऽ चलि जाइ है राजमिस्त्री के काम करे ले। घरमे कथी करते कहै छै, घरमे कथी करे बैस के से चाउ अहाँ ले हम तरुआ और तोड़ि के राखने रहब। सुनू ने हे, हमरा गाइयो बियाल है, दूध राखने रहब, अहाँ आयब अहाँके खिया दै। तऽ मुँह सुखा गेलै फेकुआ के। खूब भाग हेतै। सब दिन के चलि आयब। हेतै। आ कथी कहै छै, 1000 रुपया नहि छौला ने? 1000 रुपया कथी करबै अहाँ? तऽ हम तोरी जे कहै छलै हमर घरवाली 1000 रुपया माँगि लेने है ठेकेदार से, ताले आ कतऽ से आय जाइ छौ काम करै है, नहि अबै छियै तऽ। हे सुनू ने, कथी कहै छी, 1000 रुपया आ एतै पैसा लाबै लए गेल है, बुझलियै ने? 3000 रुपया हमरा चोरा के रखने रहब। 1000 रुपया कथी करबै? 3000 रुपया हम अहाँके देब, कनि कपड़ो कीन लेब। देखै छियै अतबीटा छोट भऽ गेल पैंट। ये गोपाल है ना। कहिया लेने छी? कनिटा छलै तबे लेने छी पैंट। नहि। कहिया लेने छियै तऽ? ई का भऽ गेल, ई राखल छलै। ये नहि भेटै छलै, नमहर भऽ गेलियै तब भेटल। ये हाँ, तऽ लू ने, हम अहाँके देब, अहाँ टेंशन नहि लू ने। इएह बातके टेंशन लेतै? अहाँ तऽ बड़ अथी छी बा। या दऽ देबो ओकरा ने 1000 रुपया तऽ तू पतिया देतै से काम करऽ गेल रही तऽ तब ई आबऽ देतै ने? तब कहै छलै हमही चलि देबो ठेकेदार लग मङ्गै लए, आ ठेकेदार लग तऽ चलि जेतै तऽ कहतै तोहर घरवला नहि अबहो काम कर, तऽ पकड़ा जेबै। ताहि दुआरे 1000 दऽ देबो ओकरा। हम अहाँके देब, टेंशन नहि लै छी, ओहि बातके टेंशन नहि लेबै। छठि छठि के बैठ जेतै। हाँ, से छठि के मतलब जाले एतै ताले अपना दुनू के बुझै छियै, बढ़िआँ जकाँ गप सप सब चीज कोरि लू तऽ ओकरा पठा देलियै, माउस लाबऽ चलि गेलै, ओ की जाने गेलै, बुझलियै कि नहि? हे माउस जे करबै ने तऽ हमरा बाटीमे झाँपि के राखि देब, काल्हि भोरे भोरे अहाँ चलि आयब बुलै लए। से हेतै। ओ रहतै, ओ रहतै, चौरी चलि गेल ने टॉयलेट करे लागी, ताले चलि आयब, अहाँके कोना बैस के खिया देब। हेतै। आ पुछतौ तऽ खेबी बिलाइ खा लेलकौ। बिलाइ के दाम लगा देबै, कते नीक बात ने? अपनो के दुनू गोरा के बियाह हेतियौ तब ने। कते सुन्दर हेतियौ। तब ने कते नीक लगतै। कते नीक लगतियै। देखियौ तऽ हमरा तऽ केहन कपार फूटल रहै, करी के बजर बियाह भऽ गेल, लोक कथी कहै है? हाँ। पितर पितर के कहना ने करिया भतार पर रहना ने हमरा नहि नीक लगै एको रत्ती ने। हम नीक लगतै ना? बड़ नीक लगै छै। सुन ने, कथी कहै छी। हाँ। अहाँ जे चलि आबै छियै हाँ तऽ हमरा भऽ जायत, बड़ नीक नींद होइया। ये बड़ सुन्दर। आ नहि आबै छै तऽ नहि नींद हेतै? नहि नहि। हमरो तहिना भऽ गेल है दिमाग खराब। दिमाग खराब भऽ गेल अहूँके? हाँ, मान ले हम बहुरिया लग सुतै छियै ने तऽ सपनामे देखै छियौ तोरा, बड़ी नीक लगलू। भऽ गेल। हाँ। चलि आउ, चलि आउ। काल्हि भेटब के? हेतै हेतै, देखो भागो। रे। कथी? सुन न, कतऽ गेल छली? बकरी चरेला। काका के नहि देखले? कहाँ देखै छी? आ ओने काने गाँव में ओने कोने ने केकर काने घर बनबै छै रे। हाँ, बने है। तोहर बाबू जाइ छै ने? हाँ। तऽ काका कहियो नहि देखै छी ओतऽ? ना। झूठ रे मारै छै छोड़ा। नहीं देखै छी, ओकरो पूछता। नहि देखै छी? नहीं। ले जो जो। की कहै छलै घर बनबै छियै, ई छोड़ा कहै छै कहियो नहि देखै छियै, तब ई पैसा नहि आनै छै। बुझाइए हमरा ई काम धन्धा नहि करै छै कोनो कोनो, तऽ ई कथियो तऽ जरूरे करै छै। आइ अबऽ दही, आइ ओकरा नीकसँ पुछबे करबै कि आइ झगड़ा हेबे करतै घरमे, आइ जे हेतै से हेबे करतै, आइ आबऽ दही। कथी करबै? हाँ। मारते थे। अरे सुन न, तोरा छोड़ि के चल हम मने न करै छौ। तो फेर घुरि के चलि एलियै। तोरा छोड़ि के चला मने न करै छौ। हम तऽ कुछो नहि बुझै छी, ओकरा आबै वाला टाइम भऽ गेलै। एकटा भऽ गेल ने, चुमा दऽ दे ने। हे पकड़ा जाओ तऽ मारत बड़ मारि। नहि पकड़ते, नहि एतै अखनी। हमरा तऽ डरो होइए हो। टाइम नहि भेल हौ, अखनी नहि एतौ तऽ कनिए गाल चुमा दऽ ने दे। लऽ कऽ भागि गेल। सुनू ने। हाँ। काल्हि एतेक नहि देखो फोन नहि आबऽ लगलै कथी कहै तोरा तो बिसरि हम गेलै। घर वाली के चुमा लै छी तऽ घर वाली के चुमा नहि नीक लगै छै। तोरा चुमा लै छी तऽ खूब नीक लगैया। तोरा चुमा लै छी तऽ खूब नीक लगैया, घर वाली के चुमे नहि नीक लगैया। नीक तोरा केना नहीं लगतो? घर भी बहू रखने रही रे बदर खसवा त घर वाली सुहे त तोरा गे आ तोरा लाज शरम होइ छौ कि नहीं होइ छौ? जेतै। गे मौगी। हे। ऐ अनैया तू अनैया। नहि कुछो करै छलै, गप करै छलियै। हम सब देखली तू अनैया ना गे निर्लज्जिया, लाज शरम नहीं छौ? अपना त बिगड़ल छै छै गे my गे, हमर इज्जत पूरा देलकै, डुबा देलकै। ई मौगी के त इज्जत छै ना। तू कथी देखली छै रे? खुशबा ई खुद सब कहै छै काम करत जाइ छियै। हे बाप। खाली हमरा काम करत मौगी नहि मारे ना ओकरा। फकुआ के तू नहि मार। ओकरा नहि मारे ना। मारि दही। छोड़ दे दुनू टाका मारना, छोड़ दे मगर खसुआ काम करत जाइ छियै। कथी भेलै यौ दोस्त? कथी भेलौ? कथी भेलै यौ? कथी भेलै? जे नहि होय वाला छलै से भऽ गेलै, जे कहियो नहि सोचने छलियै ऊ भऽ गेलै आ ऊ अहाँके मौगी देखा देलक। हाँ। कथी भेलै? कोई हम बाते नहि बुझलियै। अहाँ अपन बहू से पूछू, बहू या कि कतौ से भगा के अनने छियै। तू नहि बात बेसी नहि डाल, तोरा मुँह फोड़ दौ हम ये। कथी भेलै? बड़ हर हर खड़ा रहै छै। हर हर खसू। नहि भेलै, फेकुआ बुलै लए आयल छलै अपना ओहिठाम। हाँ। ओकर घरवाली तते नौटीन ये। हाँ। गे नमकीनी तऽ छियै के बुझली? देखियौ तऽ। हाँ। तऽ तू एना करै छी, हमरो एना करल होय है, तोरे एकटा करल जाबे होय। जाबे कुछ काला नहीं था वही ना उबम छै। हाँ से कहू या यही कहू। अब हम ओकरे पार्टी में रहबै। पार्टी में हम केकरो न रहबै। कथी छै जाबे नहीं फरिए तऽ ताबे। या ई कहल के कथी हमर मर्दाबा? हाँ। सब दिना काम कर जाइ छी। हे। आ या चुप हान त थपड़ैया देब। हाँ आ कहै छै ने सब दिना काम कर जाइ छै, एकर जे जे संग संगत से काम कर जाइ छै। हाँ। ओकरा पर कहलकै कहियो नहि जाइ छी काम करै ले। कहलियै 1000 रुपया मांगि के आनू, ई पैसो ने कहियो मांगि के आनलकै। कहलियै रुक, चुप कहै छी आइ तोरा हम चल तू घरे देखबै छी तोरा। एकरा आइ हम पता लगाइत लगाइत एलियै। हाँ। आ कहलियै रुका तऽ अहाँके देहरी चलि अबै। गै माय ई तऽ ई मौगी संगे रह गेलो छी, हम नहि चलेंगे। हे हे। गे माय। नहि हे, हम लोग के बैठ के गप करै छलियै दोस्त हे। तब हमरा ई कहै छै जल्दी जो काम कर, जल्दी जो काम कर, सब दिना जल्दी जो। हम ओकरे अपना पार्टी में रहबै। हमरो बाप रे हम बुलै लए अपना ओहिना। ठीक है रात अल्लाह ठीक है। लोग सुनते तऽ कथी कहते? ई बड़ा खसबा आइ हम यौ दोस्त, यहाँ छियै दोस्ती के नाम में तऽ अहाँ कलंक करि देने छी। अहाँके हम की से की मानै छलियै, भाय जकाँ मानै छलियै, लेकिन अहाँ एखन विश्वासघात करि देलियै अहाँ हमरा। हे कहाँ कुछो कहलियै दोस्त। यो छोड़, चल आइ तोरा छोड़बो नहीं। हम कुछो नहि कुछो नहीं करली, चली नहीं तोरा घर में टाइम पास हम तोड़ देबै।